गै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, कृष्ण भगवानके जे जन्म छनि से जन्म छओए तारीखके छै, आ तऽ लोक उत्सव उपास करै छै, अष्टमी उपास करै छै। ओना जन्म छी, अष्टमी छी, ओना देने अहाँके छओए तारीखके। तऽ जे उत्सव उपास करतै से 6 तारीखके उपास करतै। तऽ 6 तारीख अहाँके बुधके पड़ै छै आ बृहस्पति पड़ै छै। 7 तारीख उत्सवके दिन बृहस्पति पड़ै छै। तऽ अहाँ सबके जन्म उपास करै छी तऽ छओए तारीखके जन्म उपास होयत, आ उत्सव उपास करब तऽ 7 तारीखके हैत, बृहस्पतिके। आओर हरियाली तीजके बारेमे हम देलहुँ हँ जे जाहि दिन अहाँके तृतीया रहैए ताहि दिन हरियाली तीज होइ छै यू पी वाली सबके। तऽ ताहि दुआरे हरियाली तीज आ तृतीया कहि देलहुँ हँ 19 तारीखवला नाग पञ्चमी वाली सबके। आर ई जन्म कृष्णके जे जन्म अइ से 6 तारीखके ओना ई बुधके दिन पड़ैए, बृहस्पतिके उपास पड़त। बृहस्पतिके जे उत्सव उपास करतै आ जे जन्म उपास करतै से अहाँके छओए तारीखके उपास करतै। तऽ आब अपनो लोकके मन होबऽ लगै छै, अपने मनमना लोक करऽ लगै छै। तऽ ई अहाँ सबके जानकारी दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।